हुनकर फोटोओ नहि देखलियनि हँ तऽ ओ कतऽसँ देखबनि। नमस्कार, हम बौआकार, अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। अखन हम गंगोडिया प्रखंड के विशनपुर पंचायत के विशनपुर गांव में छी। एहिठामका जे वर्तमान में सरपंच छलथि ओ की की काज केलथि, एहिके लेल एतुका जनता मालिक से हमसब बातचीत करब। मगर ओहिसँ पहिने अहाँ सबसँ एकटा आग्रह, जे कि हमर ई फेसबुक पर देखैत हैब हुनकासँ आग्रह कि फेसबुक पेजके लाइक कऽ देबै, सङ्गे जे यूट्यूब पर देखैत हैब हुनकासँ आग्रह कि यूट्यूब चैनलके सब्सक्राइब देबै, सङ्ग सङ्ग अहाँ सब शेयर जरूर करैत रहब। बाबा, अहाँके नाम की छी? तऽ अखन जे छै सरपञ्च जे अहाँ सबके छथि ओ सब अहाँ सबके काज कऽ कऽ दै छथि? नहि, काज कहाँ किछु केलनि हेँ। अहाँ सबके भेंट भेलथि है 5 सालमे गाँवमे आबि कऽ? आ ओ दिने तका कऽ कहियो रस्ते पेड़े काजक वास्ते नहि। मने काजक जो काज होइए तहन अहाँ सब तऽ वृद्ध भऽ गेल छियै, तऽ हुनका एहिठाम तऽ जाइमे मने दिक्कत होइत हैत तहन के? हँ, एक से कोनो पंचायतियोमे नहि अबै छथि समय समय पर। अहाँके नाम की? गुनी झा। तऽ एहि पंचायतमे जे छै एखन सरपञ्च जे वर्तमानमे छथि ओ जे छथि एहि गाँवमे आबै छथि? बिल्कुल नहि अबै छथि। जहियासँ सरपञ्च भेलथि तहियासँ 5 सालमे आइ तक नहि देखलियनि हुनका। तऽ जो कोनो अपने सबके काज भऽ जाइत या गाँवमे, जो कोनो हुनका कोनो पंचके पंचैती तंचैतीमे बजबैके हेतै तहन हुनका केना अहाँ सब तहन फेर बजबैत हेबै? हुनका नहि बजबै छनि, हमर ग्रामीण खुद अपन पंचैती खुद अपन कऽ लै छथि। जो हुनकर कोनो एहन काज अहाँ सबके गाँवमे भेल जे जाहिसँ हुनका बजा कऽ या ओ खुद आबि कऽ केने हेता, कोनो एहन काज बुझल अछि? आइ तक एहन कोनो काज हमरा गाँवसँ नहि भेल हन। अहाँके नाम की छी? कमलेश कुमार झा। तऽ अहाँके एहि गाममे सरपञ्च जे छथि ओ कोनो काज केलथि है? कोनो काज नहि केलथि हन। कहियो आबै छथि भेँट करै लए अपना एहि गाँवके ग्रामीण सबमे अहाँ सबके? नहि आबै छथि। रस्ते पेरा भेटला कहियो तऽ भेटला, बबेवला बात छै, रस्ते छै ने। हँ, तऽ जँ कोनो काज अपने सबके कहियो पड़ि जाइत हेतै ग्रामीणके या अहाँ सबके, तऽ ओहिमे फेर केना हुनकासँ काज होइ छै? नहि मिलै छथिन, अपन काज लोक अपने केलक ग्रामीण सब मिल कऽ। अहाँके नाम की? हमर नाम है लक्ष्मण भंडारी। तऽ अखन जे वर्तमानमे एहिठामका जे सरपञ्च छथि ओ कोनो एहन काज केलथि जे अहाँ सब देखने हेबनि या नीक? फिलहाल तऽ हम कोनो काम नहि देखलहुँ हन ककरो। तऽ अहाँ सबके भेंट ओ होइ छथि? भेंट होइ छै, 10 बेर गेलाके बाद भेंट होइ छै। जो काज पड़ल तऽ 10 बेर हुनका एहिठाम गेलहुँ तहन ओ भेंट भेलै? एक बेर अहाँके घर पर आयत ओ। तऽ जो काज कोनो होइत हेतै तहन? ओकरा 10 बेर फोन करियौ, 10 बेर ओकरा बजा कऽ आनियौ, तब एक बेर अहाँके द्वार पर आयत, नहि तऽ ओना नहि आयत। अच्छा, अहाँके नाम की छी? शोभन कुमार भंडारी। अखन जे एतऽके वर्तमानमे जे सरपञ्च छथि ओ कोनो एहन काज केलथि है एहि गाँवमे एहि पंचायतमे जे अहाँके बुझल हैत? नहि, किछु नहि बुझल यऽ, ओ खाली घरमे बैठके माला जपैए। एहि गाँवमे कहियो अयलथि है, अहाँके भेंट भेल है तऽ? जब खोज करबै तबो नहि अबैए, तऽ ओ अपने मनसँ केना आयत? अहाँके नाम की छी? सत्येन्द्र जी। एहिठाम जो एहि गाँवमे कही तऽ जे सरपञ्च छथि अखन वर्तमानमे ओ अहाँके भेंट भेलथि है कहियो? नहि नहि, कहियो नहि। तऽ 5 साल जे हुनकर कार्यकाल रहलै ओहिमे कोनो एहन काज छै जे अहाँके बुझल हैत? नहि, कोनो काज नहि करलक। कोनो काज नहि। नया चाही, ई पुरना सब कोनो सक्सेस नहि यऽ आओर नहि कोनो काम करैए। अहाँ किछु कहै छलियै? नया चाही युवा सरपञ्च। हँ, युवा सरपञ्च। युवा सरपञ्च हुए जे समय पर केहनो किछु भेल तऽ देहो लए कऽ ठाढ़ भेल। अहाँके नाम की छी? वेदानन्द झा। अखन जे वर्तमानमे अहाँ पंचायतके जे सरपञ्च छथि ओ अहाँ सबके कोनो काज एहन कऽ कऽ पंचायतमे देलथि है जे याद हैत अहाँ सबके? हमरा सबके तऽ 10 वर्षसँ किछो नहि याद अछि की भेल आ नहि भेल। तऽ सरपञ्च जी अहाँके पंचायतमे आबि कऽ या अहाँ गाँवमे आबि कऽ अहाँके भेंट भेलथि है कहियो? हुनकर फोटोओ नहि देखलियनि हँ तऽ ओ कतऽसँ देखबनि? एहिबेर हमरा सब गारा टोल बिशनपुर एकजुट भऽ कऽ नव सरपञ्चके जे नवका उम्मीदवार खड़ा छथि तिनका झा पिता प्रेमचंद झा जे भूतपूर्वमे छलाह हे मुखिया, तऽ बहुत काज केने छलाह हे, ओहि बच्चाके हम दुनू गाँव मिलकऽ संगठित भऽ कऽ जितेबाके चेष्टा अपना तन मनसँ करबै।